अरे बाबा दिहले टीकाबा से हुरा हम ते जलौं, से हुरा हम ते जलौं, सुनर की बहू के कारण 16 सोमवारी केलौं, सुनर की बहू के कारण 16 सोमवारी केलौं। अरे बाबू के हम ते जलौं, माइयो के हम ते जलौं, बाबू के हम ते जलौं, माइयो के हम ते जलौं, सुनर की बहू के, सुनर की बहू के कारण 16 सोमवारी केलौं, सुनर की बहू के कारण 16 सोमवारी केलौं। हये की कहै छै यौ? रे कथी ला यहाँ जे मुँह फुला के बैठल छी? आय हम कतेक अहाँके मनाबे के कोशिश कर रहल छी, हंसाबे के कोशिश कर रहल छी, आ यहाँ जे मुँह फुला के कता मुँह घुमेने छी से किया? रे की दिक्कत है हमरा में? आय से कहू न। की दिक्कत नहीं है हम से दोसरा कहू से न। कोनो कम छिए? खेनाइ पिनाइ के दिक्कत होइ है कि खेबा खर्ची के दिक्कत होइ है से कहू न हमरा। भगवान के दया से तऽ खाय के आ खेनाइ पिनाइ के किछो के दिक्कत नहि छै। जे दिक्कत छै ने से अहाँ कहियो जिंदगी में नहि बुझि सकै छियै, बुझलियै कि नहि? आहिरे बा, ये कथी के दिक्कत होइ है जब सब कुछ दैते छी, सिंगार पेटार से लऽ कऽ खान पियन, ऐं पहिरावा ओढ़ावा सब चीज के यहाँ के भरण पूरण होइते है। तऽ दिक्कत कोन बात के जे मुँह फुला रहै छै हमेशा? शायद अहाँके नहीं पता है, बुझलो कि एक नारी के जीवन में जब तक संतान प्राप्त नहीं होइ छै तब तक ओकर जीवन अधूरा रहै छै यौ, अधूरा रहै छै। अहाँ ई कष्ट हमर कहिया बुझबै? एतेक रंग के डॉक्टर छै, वैद्य छै, लेकिन केकरो से तऽ देखबाउ सुनबाउ आखिर की भेल छै नहि भेल छै से नहि जानि के अरे हम अपना भर से बोझ तऽ नहि अहाँके तऽ भराइ छै। कहाँ कहाँ नहि देखेलहुँ, दवाइयो खुएलहुँ आइ, लेकिन कहाँ ओ बात भऽ रहलै हँ? तऽ आखिर एहन कोन बात भऽ गेलै यौ? सबके बियाह दान भेलै, सबके बाल बच्चा भऽ गेलै, हमर बियाह दान के 5 साल भऽ गेलै और अभी तक बाल बच्चा नहि भेल हमरा यौ, अभी तक बाल हमरा बच्चा तऽ नहि बुझा भेल। रहल हन कि अहींमे गड़बड़ी है, ताहि दुआरे संतानके प्राप्ति नहि भऽ रहल हन। ई तऽ हमरामे की गड़बड़ी छै? हम की करियै? हमरा बुझे आबै छै जे हम किछु करू? देखो, निराश नहि हो। हमर यदि सलाह मानब तऽ हम जे कहै छी जेना करू। की करियै हम? कहलहुँ कि जे जब एहन बात है, हमरामे खराबी छै कि अहाँमे खराबी है, तऽ चलू कोनो नीक डॉक्टरसँ देखा कऽ जाँच पड़ताल करबै छियै आ तकर बाद जे जानकारी लै छी कि अहाँमे दिक्कत है कि हमरामे दिक्कत है। उहे बात छै ने, हम तऽ नहि जानै छी कि केकरामे दिक्कत छै, अहाँमे या कि हमरामे, लेकिन दुनिया तऽ गलत सोचे है ने यो हमरा दिया कि 5 साल बियाहके भऽ गेलै और अभी तक बाल बच्चा नहि भेलै। सब हमरा बारेमे की बाजै छै से हम जानै छियै, अहाँ की जाने गेलियै? लोक जे ताना मारिते हेतै नहि, हम केना नहि बुझबै? आँय रे, हम तऽ बुझबे करबै ने। हम जनने छियै समाजके लोक केहन है से। ई समाज में जब ताना तक बताना अहाँके मारिते हैत। हाँ यो सही कहै छै अहाँ। ई समाज में जब तक एगो नारी के गोद नहीं भराइ छै तब तक समाज में हर एक इंसान एनाहिते नारी के ताना दै छै, ओ बाज छै तऽ एना छै ओना छै। बहुत तरह के बात हमरा मिलैया। जब हम जाइ छी अंगना से बाहर, टोला पड़ोसा के लोग हमरा की कहै से हमरा पे बीते हम जानै छी। अहाँ की जानबै यौ, की जानबै? जे हमरा पे बीते ने से हम जानै छियै। खैर चलो, तैयार हो आ जल्दी चल डॉक्टर, चलो आइए हम जांच पड़ताल करवा दै छी। ठीक छै, हम जाइ छी तैयार होय लए। हम तैयार होके 1 मिनटमे आबै छी। चलू डॉक्टर के पास। ठीक। ठीक छै। हम आबै छी जानकारी लेने कि नीक डॉक्टर कोन है। तकर बाद चलब, तब तक तैयार हो। ठीक छै, ला। जा तैयार हो जल्दी। की करू की नहि से नहि जाय। सब कुछ छै तऽ हमर घर दुआर ठीके है, लेकिन बहु जे हमर धिये पुता के कारण बेचारी रूसल रहै है। सर। जी। पेशेंट। यस, बैठिए। बैठिए। हाँ। और जो भी समस्या है सारे बताइएगा खुल करके। क्या समस्या है जी? सर जी, हमरा बियाह के जे लगभग जे है 5-7 बरस भऽ गेलै। लेकिन अखन तक जे हमरा घरवालीके धिया पुता नहि भेलै हँ। यस। तऽ रोज डेली हमर बहू हमरासँ लड़ैत रहै है जे सबके जे देखलियै संगे संगे बियाह शादी भेलै, हमरा सहेली सबके जे कए गो धिया पुता भऽ गेलै, हमरा अखन तक नहि भेल हँ। से देखिए की दिक्कत है, कहाँ है, बुझलियै? अच्छा। तऽ ओहि दुआरे हम कहै छी एकर नाम जे यहाँमे है दिक्कत, आ ई कहै है हमर नाम जे यहाँमे है दिक्कत। देखिए भाई साहब, जिस औरत को अगर संतान नहीं प्राप्त होता है ना जी, वो औरत बहुत घबरा जाती है, लेकिन इसमें घबराने वाला कोई बात ही नहीं है। साइंस इतना नहीं आगे बढ़ गया है ना जी जी, कि हर बीमारी का इलाज आ चुका है। तो अब आप लोग नहीं घबराइए, इलाज हम देख लेते हैं, कर लेते हैं जांच पड़ताल। सुनिए लालमुनिया जी। हाँ, यस सर। पहले सर के ले जाइए, जांच करिए पहले, देखिए। ठीक है सर। ले जाइए जांच वाला घर। डॉक्टर साहेब। हाँ। आ हमरा अहाँ ने कम से कम जांच कऽ लितियै आँय, आ जाना ना जाना ना के कऽ लितै। हाँ जी सर, इनको आप जो है सो जांच कर लीजिए और इस महिला को हम कर लेंगे जांच। लाज लगता है ना। ठीक है ठीक है ठीक है, कर लेते हैं। लालमुनिया जी। जी सर। इनके लेके जाइए और थोड़ा जांच करके लाइए तो रिपोर्ट। पहले इनको कि इनको? इनके सर के लेके पहले जाइए। इनको। हाँ चलिए आइए तो। देखिए मैडम। जी सर। आप में कमी नहीं है, आपके पति में कमी है। ई की बाजि रहल छी अहाँ? हम सही बोल रहे हैं। देखिए मैडम, आपके पति के शुक्राणु के कमी है, इसीलिए आप माँ नहीं बन सकते हैं। गदाय गदाय, हम कहियो माँ नहीं बन पेबै? नहीं। ये माय त अक्कर कोनो इलाज होतै ना मैडम, कोनो तऽ इलाज होतै। देखिए हर बीमारी का इलाज है। हाँ। लेकिन उसमें खर्चा है। खर्चा के अहाँ टेंशन नहीं लिए, जेना होते हम ओना खर्चा, हमर टेंशन छै ना। मैडम अब इतना नहीं घबराइए, देखिए सर मैडम। जैसे जैसे कह रहे हैं पहले आराम से पहले सुनिए, सुन लीजिए। सब समस्या खत्म हो जाएगा आपकी। इसीलिए अगर आप भी चाहते हैं से संतान प्राप्त हो जी सर, तो आप बीबीटी के यूज कीजिए, आपको संतान प्राप्त हो जाएगा, समझे? लेकिन इसमें काफ़ी खर्चा लगेगा। खर्चा के अहाँ चिंता नहीं करू, हम अपन देह के कतरा कतरा खून बहा के बेच के पैसा देब अहाँके सर, लेकिन खर्चा के टेंशन नहीं करू अहाँ। आप घबराइए नहीं, आप शांति से जाइए, घर परिवार में सबसे विचार राय विचार लेके आ तक बाद फिर से आप हाँ। आइए। तऽ क्लिनिक खुलल रहतै अहाँके? हाँ हाँ, खुला रहता हमेशा है। खुला रहता है, चौबीसों घंटा खुला रहता है हमारा क्लिनिक। तऽ अपन नंबर लिख के हमरा दऽ दू ने। ठीक है। जल्दी जल्दी के दऽ दिअ, हम जाइ छी तहन। हाँ, सुनिए, विचार करके अगर इच्छा हो, अगर संतान प्राप्त करने की तो लेके अपना आइएगा पति को, ठीक है? इहे नंबर अछि ने? हाँ। ठीक छै। चलिए मैडम। ठीक है मैडम, जाइए आप। ठीक छै तऽ। जाइए। आइए ले जाइए, जाओ। चलो ठीक छै, चलू। जा रहल छी सर जी। ठीक है ठीक। डॉक्टर की कहलक? छोड़ू ने डॉक्टर की कहलकै नहि कहलकै से। अरे तऽ हम जानियै ना, अहाँ छलियै केबिन में बैसल तऽ सब बात तऽ अहींके ने कहने हेथिन। कथी हमरा पीछे पीछे लागल छी यौ? एते दिन से हम अंधेरा में छेबे चलो, लेकिन आप बुझि गेलियै जे की होय के चाही आ की नहि, से दिमाग खा रहल छी हमर अहाँ। एते माथा नहि चाटू, जाउ सर सब्जी लेने आउ चौक पर से। यानी हम ही माथा चटै छी? नहि। अरे हम जे गेलियै इलाज कराबै लए तकर बाद कहने होत ना कि अहाँ में खराबी कि हमरा में खराबी है। छोड़ू ना, हमर तऽ जिंदगी में एते दिन से अंधेरा छायल छलै जे हमरा किछो सुझाइए नहि देलकै। यो जाउ ने चौक पर, मुँह ताकै छी टुकुर टुकुर जाने होय। तोरा नहिते जे मुँह फूली के बीमारी भेने हौ। हमरा गला में बात फूली कोनो के खुलासा बीमारी हौ। बजै नहि छै आ मुँह फुला कऽ छेला केबिन में बैसल सब बात के बतलकै हन आ से खोलि कऽ नहि कहै छै हमरा। नहि, हिनका हम सब बात जाके बता दिए की भेलै की नहि से। जकर शक छलै से तऽ भेबे केलै, हमरा कहै छलै तोरे में कमी छौ आ छलै हिनका में, आ भाषण मारै छथिन। भौजी। की भेल बौआ? अरे किया उदास छी भौजी, की भेल? आँय? की होत, किस्मते फूटि गेल हमर। किया किस्मत फूटि गेल, की भेल ये? यौ की कहू बौआ अहाँके, हम जाहि दिन अहाँके भैयाके हम कहै छलहुँ तऽ हमर बात बड़ खराब लागल। आइ जब सच सामने एलै हन तऽ की हमरा से आगे आगे पीछे डोलै छथिन जे हमरा बताउ की भेलै, बताउ की भेलै। कोन सच सामने आयल हन? डॉक्टर तऽ जांच केलकै, हाँ। रिपोर्टो निकललै, लेकिन हाँ। कमी अहाँके भाइये में छलै, हमरा में नहि छलै, बुझलहुँ? भगवान, तऽ आइ तक तऽ कुछ हमरा बतेबे नहि केलकै भैया। खैर छोड़ू। यो हुनको बुझल रहत तखन अहाँके बता खैर छोड़ू दियौ। मगर डॉक्टर कुछ एकर निदान बतेलक कि नहि? हाँ, बतेलकै हन। हमरा कोनो बुझे ओते आबैया? की बतेलक? ओ कोन दुन दवाइ कि कथी है, कहलकै बेबी ट्यूब होइ है कि की होइ के जाने के लिए। हाँ हाँ, बेबी ट्यूब। हाँ, उहे दिया कहलकै जे उएह दिया? हाँ, पैसा दिया कहलकै जे 1 लाख से ऊपर लागत तब अहाँके बौआ होत। तऽ भौजी लागबे करत 1 लाख से ऊपर, कियाकि बेबी ट्यूब एतऽ से नहि आबै है, बाहर से आबै है। अब से की जाने के लिए, हम कोनो जाने छियै? हमरा तऽ डॉक्टर कहलकै तऽ हम बुझलियै। तऽ अहाँ बेबी ट्यूब लए लिए तैयार छियै? यो बौआ, हम तऽ तैयार छियै, लेकिन अहाँके भैया ने हम अभी तक नहि कहलियै ई बात हम। नहि नहि, पहिले भैया के कहियौ आ दुनू दूर गोरा जाउ ने, विचार लू आपस भैया के हम में। की कहियै गन? नहि नहि, अगर भैया के नहि कहबै तऽ भैया के थोड़े ना मालूम पड़तै। हमरा पर जते दुख बीते है, टोला पड़ोसा के लोग जे हमरा बजे, तखन भैया आबे कहै लेल ककरो किछो अरे नहि ने आबैया। छोड़ू ना, टोला पड़ोसा के लोग की कहे की नहीं कहे, ओकरा बात पे ध्यान नहीं दिया। मगर ई के समस्या जो है, भारी समस्या, ई जब तक भैया के नहीं कहबै तब तक ई समस्या के समाधान नहीं होत। एहि दुआरे कहै छी कि दुनू पति पत्नी बैठ कर ई समस्या के समाधान करू, बैठ कर बतैयौ भैया के। अहाँके भैया नहीं बुझे वाला है, बुझलो बौआ? सबसे अच्छा, नहीं बुझे वाला है ना, तो भैया को बुलाओ, हमहूँ रहै छी, हमहूँ समझेबै भैया के। नहीं समझथिन अहाँके बात, हम अरे कहै छी समझते ना। किया नहीं? आ नहीं समझते तऽ ठीक है, तीनों आदमी चलब डॉक्टर से, फिर से पूछबै। उ नहीं जाए वाला छथिन अब डॉक्टर न, ना हमर बात समझथिन, बुझलियै? ताहि लऽ कऽ हम अहाँके कहै छी बौआ कि चलू डॉक्टर के घर, तऽ हमरा देखल, हम नंबरो रखने छियै हुनकर, तऽ हमरा संगे कनि चलू। हाँ हाँ अब चलू। कोन किया दवाइ नहीं? होइ छै अरे नहि होइ छै। शुभ काम में देरी किस बात के भौजी, चलू। हमरा पास तऽ एखन पैसा नहि है, लेकिन अरे- कुछो गहना जेवर छै से हम दऽ दै छियै, गिरवी राखि कऽ पैसा चलू, दऽ देबै बढ़िया डॉक्टर बात यहाँ। है ना। चलू। तऽ चलू बौआ, लेकिन हाँ, चलू। हमरा तऽ डरो लागे एहि सबसे कोनो हमरा अरे नहि हानि घबराओ नहीं, कुछ नहीं होता है। बेबी ट्यूब होय होय है, बहुते आदमी के बेबी ट्यूब के द्वारा ना बच्चा भेलै हन। एगो अहें नहीं छी, अरे बहुत आदमी के भेलै हन। से बात छै तऽ डॉक्टरो कहै छलखिन जे बेबी ट्यूब से बहुत आदमी के बच्चा होइ छै। हाँ, अरे हमरे रिश्तेदार में देखियो ना, हमरे बड़का जो भैया है ओकर सरोजनी के ओ बेबी ट्यूब के द्वारा बच्चा भेलै हन। ओ। 12 साल भऽ गेलै सर शादी के, बच्चा नहीं होइ छलै। बताउ, हमरो तऽ आ वही बेटा भेलै हन। बतैयो, एते नीक बात तऽ पता नहि कहिया हमर गोद भरेतै। नहीं नहीं, होते है, चलू पहले डॉक्टर के पास। ठीक छै बौआ। चलो, तैयार हो। आबै छी। आइए सर। यस। प्रणाम सर। आइए, बैठिए। ठीक आ गए? जी सर, आबि गेलहुँ हम। आपका पति नहीं है आया? ओ तऽ नहि छलखिन ने घर पर, ताहि दुआरे हम हिनका लऽ कऽ एलियन। ओ। ये कौन लगेगी? ई मैडम हमर घर के बगल के देवर छथिन। अच्छा। ठीक है, सोच विचार के आए हैं ना? जी सर, हम सब बात सोच विचार कर हन। ठीक है, पैसा आने हैं? पैसा हाँ तऽ लऽ सर, कऽ नहि पैसा के एलहुँ हन। व्यवस्था भऽ जेतै सर। हो जाएगा? हाँ हाँ। ठीक है, जमा करिए। तो पति को पूरा बात बता दिए ना, ऐसा नहीं हो जो बाद में आकर के कुछ हाँ। नहि, एहन ओहन कोनो बात नहि छै। ओ की बुझथिन दिल के बात हमर? हमरा पे जे बीते से हम न जानै छियै। ठीक देखिए है। सर। क्या ये बात सही है जो बिल्कुल बोल सही रही कह है? रही हैं हमारे भाभी। देखिए सर, जो मेरे भाई जी है ना, हाँ, वो कहीं अनपढ़ बोलिए। गंवार है, वो समझते नहीं ये सब है ना। ठीक ठीक। तो इसीलिए ये हमें सब बताए, हम समझे, हम बोले चलिए हम आपको मदद करते हैं, है ना? डॉक्टर साहब के देखिए, पास बात गहना कर सबके जरूरी नहीं है, ई पैसा रख भी लिअ जरूरी अहाँ। है। पैसा हम जब दऽ देब तऽ हम वापस लऽ जायब, तब तक अहीं रखू। जब तक सर आप ये रख लीजिए। ठीक है, आप पैसा बोल कुछ रहे हैं दिन में तो व्यवस्था ठीक। हो जाएगा ना, तो मैं आपको दे दूंगा। ललमुनिया जी। इस ले जाइए, ले जाइए, ले जाइए मैडम के अंदर। चलिए अंदर, बैग को यहीं रख दीजिए। चलू अहाँ। हाँ, तो आप देवर लगेगा? जी, और रिश्ते में तो हम इनका देवर ही लगते हैं। अच्छा। हाँ, मेरे घर के ही बगल की हैं। आप क्या सब करते हैं अभी गांव में? सर, अभी तो पढ़ाई लिखाई खत्म हो चुका है, फिलहाल तो घर पे ही रहते हैं। आगे के लिए तैयारी सोचे हैं, किए हैं साइंस का कुछ, है ना? नहीं नहीं, पढ़ते रहिए, जारी रखिए, कहीं पे नहीं कहीं पे नौकरी तो होबे करेगा। सर, थोड़ा 2 मिनट के लिए आप बाहर जाइए ना। ठीक है। सर। हाँ, बोलिए। हम एक्चुअली इसी बात कर रहे हैं, जो बेबी ट्यूब अपना तो खत्म है। खत्म क्या है। उसको दे? हाँ, अभी हम फ्रिज में देखे है ये नहीं। नहीं है। एको पीस नहीं है, खत्म है। ओ शिट। फिर क्या फिर कीजिए? क्या करिएगा? तो आप ही ने समस्या कुछ निकालनी है क्या? इसके साथ जो उसका देवर जो आया है, जी, क्यों नहीं इसको इस्तेमाल इस्तेमाल करें? ये बात तो सही कह रहे हैं सर। जैसे पिछले सप्ताह में एगो हाँ। महिला इसी तरह आई थे तो सट गया था ना उस टाइम में। वही ना। हाँ हाँ। ठीक है, उसको बुलाइए। उसको बुला लो। बुलाइए बुलाइए। और अब उसके बाद उसको क्या करें तो? उसको नासा वाला सुइया। हाँ, इंजेक्शन उसको लगा दे। हाँ, लगा, ओके, लगा के अपना। ठीक है। जाइए, लाइए बदला। बुलाओ, आइए अब अंदर बैठिए। ठीक है, ले जाइए ले जाइए। तब तक हम उसको हम इंजेक्शन लगा कर आते हैं, ठीक है? ठीक है, लगा दीजिए। जाइए। ठीक है। भैया नहीं आए थे यहाँ पे? कहाँ आया? नहीं आए थे। पहले बार आए थे, फिर दोबारा ये भी नहीं किया। हाँ। तो सर, इससे बेबी ट्यूब से ठीक हो जाएगा ना? एकदम ठीक हो जाएगा। ये सर आपको देखिए सर, बहुत आपको हम एक बात बताना चाहते हैं। हाँ बोलिए सर। देखिए, बेबी ट्यूब जो है हमारे पास नहीं है। हो चुका है सर? हाँ। पर फिर कैसे होगा जब खत्म हो गया तो? देखिए, सबटा हमारे मैडम बता देगा आपको। ले जाइए हाँ, मैडम। हो गया। हो गया ना? ठीक है, आप आइए तो अंदर। जैसे जैसे बोले हैं वैसे मुझे वैसे आना बता पड़ेगा। दीजिए। क्योंकि आपके भाभी लगेगी ना। हाँ। आप तो उनके देवर लगेगा। जाइए जाइए। तो अभी पति के बदले में तो गार्जियन बन के आप आए हैं, तो जैसे जैसे वो तो कहेंगे वो- आए हैं, पर हम अंदर जाके क्या करेंगे? आइए जाइए ना, जाइए ना, पूरा- मैं सारे आपको समझाती हूँ ना, आइए। आपके परसेंट है आगे आप समझा, हाँ, बढ़िया से अच्छे तरीका से समझा दीजिएगा। आइए। ओ शिट। तब मोगिया चल गेल से नहीं जाए। आय हमेशा जे है बच्चा के रट लगेने रहै आ बच्चा चाही बच्चा चाही। आय आ खराबी हिनका में आ हमरा हमेशा जे अथी करैत रहै है, कोटैत रहै है जे एकरा में खराबी, एकरा में खराबी है। अखनी घर दुआर खोल के कतऽ पार भऽ गेलै से नहि जाए। एना जे घर खोल छोड़ि दे है, कुत्ता बिल्ली ढुकतै तऽ केना होतै? कुछ नहि फुरा रहल हन। घर हमर बुझाइया बर्बाद भऽ जेतै मौगी के चक्कर में। दिन रात रह या घात लगा के पड़ल, की करू की नहि, कुछ नहि बुझा रहल है। गै, कहाँ गेल छली? हाय। मरे ला गेल छलिए। फेर देखी टेर नहीं जे बजै है। जा अपन काज करू कौन। जखने कोनो बात बजै छौ कि तोरा जे है जेना बुझाइ कटाउन लगै हौ तेनाहिते। जाओ ना काम जे कर से करू ना, कतना माथा खाइ छी हमर। आब ते मात्र कता गेल छली, नहीं गेल छली पुछनाइ चालू। हमरा पूछे के अधिकार नहीं है। पूछे के अधिकार आखिर हम नहीं घर है, के छियौ ना के? नहीं है। ज्यादा नहीं बजू बुझलौ ना, कनी आराम करे दियो, नहीं ते माथा चक्रिया आया दुनिया के हमरा। बिना माथा खटले मारल में छी। माथा चक्कर दऽ रहलौ हँ। कमाइत कमाइत ढौढी ला हमरा होइ है आ तोरा कहाँ दुन माथा चक्कर दै हौ। नहीं कहै छी नहीं बाजले, जाओ नहीं हो एतऽ से। घर के बर्बाद कऽ के छोड़ि देलक ई मौगी। जखने कोनो बात होइ छै तऽ बजहे नहि दैया, लुलिया लैया, खाली कमा कमा कऽ दियै आ भरि भरि थरिया खेतै आ बदली तऽ हमर बात बर्दाश्ते नहि करत। की करू की नहि से नहि जान। कमाइत कमाइत छला जे हमरा ढोल ढीला भेल है। आँय नीक निकुत की नहि कहाँ सब चीज खरीद कऽ मानि दै छी आ से अरे बा जे कथी होइ हौ जे कथी होइ हौ? ई मन घूमै छै यो। मन घूमै छौ? हाँ, चक्कर आबे अजीब सा लागि रहल छै मन में। माथा घूमै है, चक्कर अबै है। हाँ। आरो की? यो जी मिचलाइ छै आरो। जी मिचलाइ हौ? हाँ। जा गे मनो हौ रे हौ। हाँ यो। ई सब कथी भऽ रहलै हँ गे? मन खराब है तऽ दबाइ आनि दियौ चौक पर से। नहि यौ, मन बस केना दुन कऽ रहल छै, मन बिचलाइ छै। आओर केना केना मन करै हौ, खोलि के कह ना गे, दबाइ आनि दै छियौ अखनी। यौ, खट्टा खायके मन करै छै यौ। खट्टा खाय पर मन जाइ हौ आ माथा चकरियाइ हौ? हाँ। आ ओक बक्सा कऽ रहल हन आइ। ई तऽ जे है जकरा पेट में बच्चा रहे तकर लक्षण तू बता रहली हन आइ। ये कहीं एहन बात तऽ नहीं है? हम अब केना कहूँ अहाँके यौ? गे, एते दिन जे हमरा के बियाह के भेल अखन तऽ कोनो खुशखबरी हम सुनबे नहि केली, आइ अचानक केना खुशखबरी हम सुनि रहल छियै आइ गे? की यौ? ई बात हम की सुनि रहल छियै, सही बात है? देखियौ, हमरा से पूछे सही बात है कि गलत बात है? अरे बाप, बुझा हे भगवान सुन लेलकै हमर विनती। हे दाता दिनकर, तू तऽ चमत्कार कऽ देला हमरा घर में आय। यानी हम बाप बने वाला छियै आय, हम बाप बने वाला छियै बाप। हाँ हाँ, बाप बने वाला छी। जे उएह लक्षण है, जब पेट में बच्चा रहे है तऽ माथा चक्रियाइ है, मन ओकियाइ है आ खट्टा खाए के मन करे है। अच्छा। इएह लक्षण पायल जाय है गर्भवती महिला के। यानी हमहूँ माय बने वाला छियै? हाँ, आ हम बाप बने वाला छियै बाप। वाह, बहुत बढ़िया है तब तऽ। सुनू ने, एते खुशी के मौका पर मिठाई लाओ ने। आइ हम बहुत खुश छी, हम आइ बहुत खुश छी। पूरा गांव के सब जना भोज खिएबै। बुझलही? बाजा बजतै, अंग्रेजी बाजा से अलग बजतै। ठीक छै। आइ अखनी जाइ छै मिठाई लबै लए, पूरा गांव के लोक सबके बाँटबै आ मुंह मीठा करबै। ठीक छै, लेने आओ, जाओ। ओ बाबू बन गया माय। बाप रे, कते खुश छथिन। हे भगवान, अहाँ हमर मनक बात कऽ देलहुँ पूरा। आइ हमर पति नहि खुश छै, ताहिसँ ज्यादा खुश हम छियै। हमहूँ माय बने वाला छियै भगवान, माय बने वाला छियै। बाप रे, ई खुशी हम ककरा अरे सुनाउ से वाह। नहि जाय। भौजी। हाँ बौआ। बहुत खुश नजर आ रहल हैं, की बात? खुशी के बाते छै, ताहि दुआरे खुश छियै। की बोलू ने ये। यो बौआ, हम माय बने वाला छियै। हाँ? हाँ, हम माय बने वाला माय बने वाला छियै? हाँ, और अहाँके भैया बाबू बने वाला छथिन। अरे वाह। हाँ। भौजी, की? ई सब तऽ हमरे मेहरबानी है। अहाँके मेहरबानी? हाँ, देखी, अरे अहाँके मालूम नहीं, अरे डॉक्टर साहब जे हमरा कहलकै वएह वजह से आज अहाँ माँ बनली हन। हाथ हटा के बात करू ने तऽ। अरे की हाथ हटा के बात करू भौजी? अरे अरे बिना मतलब के अहाँ की हँसि रहल छियै? एहन कोन बात भऽ गेलै जे बाजि रहल छी अहाँ? अरे इतना बड़ा खुशी, आब हम नहीं हंसब? उ चीज ई हम तऽ हो मानै नहीं छियै। सकले हन। उ चीज हम मानै छियै कि खुशी छै, हम माय बने वाला छी, अहाँके भाई जे छै बाबू बने वाला छथिन, तऽ खुशी के बात तऽ छै, हमहूँ मानै अरे छी। बुझलिए, भैया बाबू बनतै, मगर केकरा वजह से? वो हमरा वजह से भौजी, हमरा वजह यो से। हाथ हटा के बात करू, अहाँके हिम्मत केना भेल हमरा छुए के? एक बेर में समझ में नहीं आबि रहल अहाँके, 10 बेर समझाबू? देखू, इतना गुस्सा होए के जरूरत नहीं है। गुस्सा अगर आबे के ओहि जरूरत जगह नहीं हम है। नहीं रहती ना तऽ अहाँ कहियो नहीं माय बन सकै छलियै। अहाँ कथी बुझलियै कि बताउ नहि? तऽ गेल छलियै, कथी करे गेल छलियै ओहिठमा जे बजै छै ना? अरे यार, अहाँके समझ नहीं यार, पूरा खुल के बताओ की। बाजबै किछो तब ने हम समझबै यौ, कि हम भूत बुझै छियै जे अपने मने बुझि जाइए? तो सुनू, ज्यादा उड़े छी। डॉक्टर साहब के पास ना बेबी ट्यूब है, बेबी ट्यूब उ खत्म भ गेल छलै। एना केना खत्म भऽ गेल छलै यौ? डॉक्टर साहब हमरा खुद कहने छलखिन जे छलै, तऽ केना खत्म भऽ गेलै? डॉक्टर साहब के अहाँ के पूरा बात नहीं बतेलक। तऽ ओतऽ की? पर हम गेलिए ना तो हमरा सब बात बतेलकै। कथी बतेलक? कि बेबी ट्यूब अभी नहीं है मेरे पास। है ना, और उसको आने में कम से कम 1 साल और 6 महीना भी लग सकता है। तो मैंने कहा क्या होगा डॉक्टर साहब? मैंने जब आप हैं ही तो वो भी तो किसी और का शुक्राणु होगा, इसीलिए आपका शुक्राणु क्यों ना हम काम कर ले। बाप रे बाप, एते बड़का छल कपट हमरा संगे डॉक्टर केलखिन? हाँ। बाप रे बाप। और ज्यादा उड़ू नहीं। माय के माय। वहाँ पे हम चली ना, हमरे वजह से भेल हन, आ खुशी किया नहीं होबे? एक हम कहै छी। नहीं, हमरा नहीं छू, हमरा नहीं छू सकै छै, अहाँके कोनो अधिकार नहीं हमरा छुआइ के, से बात जान लिअ। अरे, अधिकार की? हमरा आँख नहीं छू सकै छी, एतऽ से निकलू अहाँ। अरे हमर हम नजर के कहाँ सामने जाउ? से दूर भऽ जाओ अहाँ, हमर नजर के सामने से दूर भऽ जाओ। हम लूटि गेलहुँ, हम बर्बाद भऽ गेलहुँ। अरे कथी लूट गेलो, कथी बर्बाद भऽ गेलो भौजी? ई बच्चा हमरा नहीं चाही, ई बच्चा हमरा नहीं अहाँके चाही। दिमाग खराब भऽ गेल हन, दिमाग। बुझलियै ना? एहन पाप के लऽ कऽ हम नहि रहि सकै छी, हम एहन अरे पाप के इसमें लऽ कऽ पाप किस बात के भौजी, पाप किस बात के? आँय? एते बड़का हमरा संगे विश्वासघात ई मनसुखा केलक हँ, एकरा हम छोड़बै नहि, एकरा हम छोड़बै नहि। अगर हमरा हमरा पर नहीं विश्वास करे छे ना तो बुलाओ डॉक्टर के आ डॉक्टर से पूछियो, बुझलियै कि नहीं? ठीक छै, अहाँके इहे मन यऽ तब डॉक्टर के अभी कॉल करके बुझा बजाबै छियै। देखू, अहाँ अभी हम बजाबै छियै। दूरे है। सरबा, हमरा संगे एते बड़का विश्वासघात केलक तू? आय, एते बड़का विश्वासघात केलक तू? आय? विश्वासघात? हाँ। हाँ, पहले तो कॉलर छोड़ू हमरा। हाँ। कॉलर छोड़िए? हाँ। कि तोरा तो चाहे कि तेरे के मुंह हम तोड़ दिया कि तू मुंह देखावे के लायक नहीं रहबे। कॉलर छोड़ू, मुंह दे, मुंह दिखाने के लायक हम नहीं, अहाँ नहीं रहती। गिरल इंसान तोरा गिरल तऽ शरम अहाँ विचार छी। नहीं भेलो गे, तोरा शरम विचार नहीं भेलो बेलजिया के? बच्चा नहीं भेले के मतलब कथी? दोसर मर्द मर्दवा के तू सहारा लेबी गे? अहाँ गलत सोचै छियै, एहन कुछ नहि भेलै। के प्रतिष्ठा तुम्हार बर्बाद कर देला गे, प्रतिष्ठा तू हनन कर देला हमार। ज्यादा उड़ू नहीं, बुझलियै? हम जाइ छी। कहाँ कहाँ तू जेबे? जब तक बात के जाए क्लियर नहीं करबा तब तोरा हम जाए नहीं देबो। बात के की क्लियर करू? यहाँ पे क्लियर भ गेलै हन। उ जे सिकुरानी छल ना, उ हमर वाला छल, हमर वाला। डॉक्टर ने खुद दे देलकै अंदर जाके। रुकू ना यौ, हमर बात सुनू ना। डॉक्टर के नाम लगा रहले हन। तऽ डॉक्टर के नाम कहै छै तऽ डॉक्टर के फोन कऽ कऽ हम बजाबै छियै। नहि यौ। आ नहीं है तो पूछवा लिया, हम कोई जोर जोर जबरदस्ती नहीं कि यहाँ के घर वाली साथ में। ए, फोन लगा के, ए, फोन लगा, फोन लगा डॉक्टर बा के। अपना तो कभी बाप बन नहीं सकला है। हेलो। चुपचाप रहो। हेलो। चुपचाप रहो। हाँ मैडम, हम लाजो बजै छी। हाँ, बताइए, क्या दिक्कत है आपको? अहाँ हमर संगे एते छल कपट किया केलहुँ? क्या हुआ? अहाँ जतऽ छी अभी हमर घर पे आबू, ढोराईपुर। अरे, कुछ हुआ है क्या? अहाँ आबू तऽ बतबै छी अहाँ की केलहुँ हन से। अरे, तुमको तो सुख और शांति हम दिए तो फिर ठीक है। यहाँ सुख शांति हमरा नहि चाही, अहाँ जल्दी आबू। आबै छै। बाप रे बाप, उस समय में तू कहाँ छली जब वो बात भेलो तो? हमरा किछु याद नहि छै यौ, किछु नहि याद है कि हमर संगे की भेलै नहि भेलै, हम किछु नहि जानै छियै। बाप रे बाप, हमरा तो बुझाय कि तोरा बेहोशी के हालत में एहन काज भेलै। हमरा नहि याद है। अरे बेलज्जा बेशर्मा, तोरा शर्म विचार नहि भेलौ रे? ए, हमरा की शर्म विचार हेतै यौ, की शर्म विचार? जे वहाँ पर सही बुझेले उ के लिए, अगर हम नहीं करती ना। क्या होइ छी? क्या हुआ? सही अथी करे वाला। डॉक्टर साहब, प्रणाम। क्या हुआ जी, क्या हुआ? बताइए। डॉक्टर साहब, घोर अनर्थ कऽ देलियै यहाँ। बहुत बड़का घोर घोर अनर्थ। अरे, क्या हुआ? तुमको तो खुशी अरे होना हमरा चाहिए। बहू के यदि बच्चा नहीं होइ छलै तऽ यहाँ जे इलाज बतेलियै ओ इलाज न करतियै कि मर्दवा संगे यहाँ संबंध करवा देलियै? अरे, तो क्या करते हम, क्या करते यहाँ है? जब हमारे पास नहीं था तो हम क्या करते? नहि छलै डॉक्टर साहब तऽ हमरा कथी रहे ना, हमरा से बिना पूछल हमरा से एना किया केलियै? सुनो लाजो देवी, इतना जो है सो घबराने का नहीं है। आज जो ये लड़का को आप इतना दबोच रहे हैं, इतना बेइज्जती कर रहे हैं दोनों प्राणी, सो ठीक नहीं कर रहे हैं। मेरे पास जो है सो बेबी ट्यूब नहीं था और बेबी ट्यूब जो आप जो समझ रहे हैं, तो मैं इंग्लिश में अब आपको समझाए तो समझ गए, कितना खुशी से फिर दोबारा गए, तो आपको मैं हिंदी में समझाऊं क्या? हम नहीं बुझै हाँ, छियै मैडम। डिक्लेयर बताओ। डिक्लेयर हमरा। आखिर ओ बेबी ट्यूब जे कहै छै ओ कथी है? देखिए, बेबी ट्यूब, बेबी ट्यूब बोल रहे हैं ना? हाँ। बेबी ट्यूब के बारे में आप नहीं जानते होंगे हैं? वो भी किसी मर्दे के हैं कौन से पुरानी। हाँ, आ तब जा करके उसी द्वारा से महिला को जो है संतान होता है आ तब प्राप्त करता है तो कितने खुशी मनाता है। और आपको जो समझ है सो आप करिए, हम लोग चल रहे हैं, चलिए। ठीक है, चलिए। प्रणाम, चले छी भैया। बाप रे बाप, ये ई सब की देख रहल छी हम गे? बर्बाद कऽ देबे तू हमरा, बर्बाद कऽ देबे। डॉक्टर तोरा केबिन में सब बात पूछलको से हमरा खोलि के नहि कहले? आय आय, हम चीज हमरा देखे के भेटल ना। हमरा नहि पता छलै तैं हम अहाँके किछु नहि कहलहुँ। नहीं पता छै, नहीं पता छै। अब की करू की नहीं से नहीं जाने, कुछ नहीं हमरा फुरा रहल हन, कुछ नहीं फुरा रहल। चल। भोट।